हमर बेटा अपने रहैया परदेशमे आ हमरा कोन काज दऽ देलक। कहलक कि बाबू हो कनि हमरा कनियाके बिदागरी करा के लऽ आबऽ। आँय, आब जा रहल छी समधियाना पुतहुके बिदागरी कराबै लए। आब करतै समधिनी बिदागरी तब ने। आँय, जाइ छियै कहबै, करतै तऽ ठीक छै, नहि करतै तऽ कोइ बाते नहि। आँय, की करू, ओनाहितो खास कऽ के जा रहल छी हम समधिनी दुआरे, पुतहु दुआरे थोड़बे जाइ छी। आँय, समधिनी हमर एते सुन्दर छै देखै सुनैमे। आँय, हम तऽ हुनका देखैके लोभित भऽ गेल छी। मैं कब से हूँ रेडी तैयार, चिपका ले सैया फेविकॉल से, से माय। फेविकॉल से। गा बाहरे। हाँ। तू कोन खुशी में नाचि रहल छी? गेदा तू नहीं जानै छी, आइ तोहर ससुर आबै छथिन ना, माने कि हमर समधी जी, ओहि के चलते देखी ना एही कपड़ा पहिर लेली तोहर वाला, नीक लगे है ना बेटी? अरे सत्यानाश, हे राम, तू किया जुग में भूर करे छे? आइ गे बिदागरी करबा हमरा आबै छथिन तऽ हम ना तैयार भऽ के रहबै, ई तू हमर वाला कपड़ा पहिर के किया नाचै छी? गेदा तू नहीं बुझै छी, हम नीक से तैयार होके जे रहबै तब ना समधी साहब कहथिन कि एकर माय पेड़ उमरे में नीक होतै, एकर बेटो नीक होतै, संस्कारिक होतै। चुप रह, हाँ? सारी जाका पेड़ न गे, की कहते ससुर जी हमर एते तऽ? आ सब तऽ सब हम परेशान छी तोरो सँ ओहि ससुरबो सँ, आ एक तऽ एकटा हम अपन स्या सँ फोन कऽ के कहलकै कि तैयार भऽ कऽ रहो, तैयार भऽ कऽ रहो, मेरे पापा जाते हैं तुमको लेने के लिए। आय कपार एक दोपहरिया से तैयार भेल भेल आब राति भऽ कोन गेलै। पर वचन करै छै? समधी साहेब आबै छथिन। आके दोपहर में तैयार भेल भेल राति भऽ गेलै। अरे आबैत ना होथिन, जल्दी खाना पीना बनू। हम तैयार भऽ कऽ खाना बना। अरे तू खाना बनू, हम जे बनबै खाना पीना तऽ हमर मेकअप खराब हो जेतै ना, समधी साहब केना देखथिन हमरा? हाँ। तू तो ओकरो नहि कर, तऽ बिदागरी हो करबै ला आबै है से बुढ़बा अखन तक एलै नहि। हाँ, एक दोपहर से तैयार भऽ कऽ बैठल छी हम। अरे समधी साहब मैं आ गया हूँ लेने, मेरा इंतजार न करना समधिनी जी। हाय बाबूजी, अरे हमरा ले लायलखिन हन ना। समधिनी जी नमस्कार नमस्कार नमस्कार। बैठथिन। कनिया तैयार छा तू? अखन से तैयार छी, एक दोपहर से तैयार छियै। बस हिनका कतऽ ओते समय लागि गेलै यौ? आँय तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरे बाहों में खो जाए हम। हाय ओए बहिनी, बाबूजी बैठथिन ना। तोरा खाना बनबे के चाही, हमरा कहै छै खाना बनाउ। आँय आब खाना पीना कुछ नहि बनेबै, आब जल्दी से जाइ छी हम आटा चूड़ा लऽ कऽ अबै छी आ हमरा बिदागरी कर। आँय गे, जब जाइके तऽ सबेर सकाल ने जेबै, राति भऽ गेलै अखन तक जाय के कोन देरी छै? अब अभी तऽ कनका तऽ रहैत है समधी के खेतिन पीतिन तब ना जेतै। ओते जाके हम खाना बना देबै, बुझलियै? हम कपड़ा एगो दूगो साड़ी छै। कनिया, हाँ बाबूजी तैयारी छ तू? तैयार छियै, बस एगो दूगो साड़ी छै ओटाइ छी रख लै छियै। पैक करा। हाँ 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 पैक करा। के हालियन समधिनी जी। हाँ समधी जी। समधिनी जी। हाँ समधी जी। I love you. I love you too. कारण की समधी बताबू जी। समधिनी जी, हाँ खास कऽ के हम आहे दुआरे एलहुँ। सच में? हाँ। आ, एगो बात कहियो समधी झूठो जी। के हम अपन पुतोह के बिदागरी कराबै लए एलहुँ नाम के लिए, लेकिन काम तऽ हमरा दोसरे ठाम छलै करे के। एगो बात कहिया? कहू। आ, अहाँ के हमर याद आबै छल कि नहि? बड़ा याद आबै। हाँ बड़ा याद आबै। है गे आधी आधी रतिया हमरा आबै छै समधिनिया गे, है गे आबै छै समधिनिया गे। यौ समधी जी, आँय। अहाँ बेगर हमरा तऽ नींद नहि अबै, की कहू, हमर तऽ मोन बेचैन हो जाइए। मोन करैत रहै कखन समधी जी अयथिन आ हुनका देखबै हम। हाँ। तब देखैके की जरूरी छै? आँय, हम तऽ कहै छी परमानेंट अहाँ देखैत रहू, हम अहाँके देखैत रही। आब अहें कहियौ परमानेंट हम अहाँके केना देखब? केना देखब? एना करू ना। केना? पुतोह के छोड़ि दै छै, यानी कि अहाँके बेटी के बिदागरी केनाइ छोड़ि दै छियै। हाँ। अपने दुनू गोरा चलू उधर चलै छी। सच में? सच में। कहीं माय के माय, यो समधी जी तो चलू ना, अभी हमर बेटी घर में छै। चलू भाग जाइ छी। चलू, चलू, चलू भाग चलू। हे भगवान, अटैची नहि बंद होइ छलै हन। बाबूजी अटैची ई लऽ लेथिन, हमरा होतऽ नहि होतन, हम हैंडबैग हैंडबैग लऽ लै छियै। बाबूजी बाबूजी my गे my गे हम के लिए घर में आटा छी लाबैला कि ससुर हमर आयल छथिन बिदागरी करबा सवेर सकाल हिनका साथे जेबै अने हमर ससुर है अंगना में अने हमर माई है ई दोनों के दोनों निकल के गेले तो गेले कहाँ बमा वाली हाय बमा वाली हाय क्या है क्या है चोर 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 नहीं छिया हम तो और पड़ोसी छिया पड़ोसी काका हिनका एको रत्ती लाज लिहाज नहीं भेलन कनिया मनिया सुतल छलै आई केना लाठी बजा के उठलखिन हन नहीं हम केना एम्हर सुतल छली नहीं सुतल मुड़ी छली घूमे नहीं छलियै एम्हर हम कुछ नहीं देखलियै जानते बाबा बजना हम कुछ नहीं गे माय गे माय आय ई कोन मौगी है काका कनिया कनिया हम एहि दुआरे तोरा उठेलियऽ कनि हमरा दुनू गोटाके कनि पड़ै छै ने परिछन कऽ दे गे माय गे माय ई युग में कथी ला भूर करै छथिन हे हे, आँय? कनि चुमाइयो दे हमर पुतहु रहिते तऽ अपने हमरा चुमा दैते ई आ ई छै गीत के? गाबे करिहक तू ई गीत गाबिहक चुमा दहुन हे ललना धीरे धीरे बजा दहुन हे बिछिया धीरे धीरे चुमबे जे चलले पुतौ सोहागिना चुमबे जे चलले पुतौ सोहागिन चुमा दहुन हे बिछिया धीरे धीरे बजा दहुन हे बिछिया धीरे चुमा लेलखिन चुमा लेलखिन नहीं मतलब हम गीत गाबा लिया हमरा ई बात समझ नहीं एलै आय। ई है के ई है के? केकरा लिए एलखिन बुढ़ारी में जर जवान के त मिलबे नहीं करे हिनका कतऽ से मिल गेलन भगवान नहीं नहीं एगो कहावत सुनै छाक भगवान जब दै है तऽ छप्पर फाड़ि के आ जब लै है तऽ गारि ओदारि के है हम पहिले देखबै कनिया के है नहीं है आय देखा गे my गे my ई त हिनकर समधिनी छन इहो बेचारी के स्या छोड़ के चलि गेलै हे बीकानेर भगवान आ जब छोड़ के गेलै तऽ वापस एबे नहीं केलै एहि के दोबारा मतलब बिदागरी करावे ला पुतोह के गेलखिन लावे ला त नहीं लेलखिन नहीं इएह बेचारी चलि एलै बिदागरी भऽ के गे तऽ हमरा पुतोह दैया से की गे जरूरत? दैया है दूर जाथिन पुतोह से केहन हमरा कोन छथिन? सुख हैत आँय? पुतोह से कोन सुख हैत हमरा जते एकरा से सुख हैत तते पुतोह से हैत बुढ़ारी में समधिनी से बियाह कऽ लेलखिन हँ ये आँय? चलू ना घरे चलू गे चलू माय गे माय सोहाग रात के तैयारी करै छी चलू हाँ, चल। केहन समधिनी छेहतरी है केना बुढ़बा बुढ़ौरा के कहे चलत न सुहाग रात मनाबे जाइ छी गे माय गे माय एकर पुतोह के जे मालूम चलतै तऽ की होतै नहि होतै से नहि जान अरे होते की गांव घर के नाम खराब होते इज्जत प्रतिष्ठा बुढ़ते हैं एहि तरह के बात होते बुझा तो बाप रे बाप इज्जत प्रतिष्ठा के बारे में एको रति ख्याल नहीं ओकरा मंगलवा छै रे ओ फोपी कहले तोरे अंगना जा रहल छलियो अरे हमरा अंगना कपार जेबे देखी न हमर घर ला फोन कऽ के कहलकै एक दुपहरिया की तैयार भऽ के रहियो अहाँके बाबू हमर बिदागरी करवा जाइए हम तैयार भऽ के इंतजार करते करते दोपहर से राति भऽ गेलै आ जो अइले बिदागरी करबा राइतो में सेहो अंगना में एलै नहि एलै फुर्र भऽ गेलो तोरा के नहि पता कियाकि हम रास्ता में देखलियो तोहर माय के आ तोहर ससुर के टेम्पू में बैठ के भागत जात हमर माँ आ हमर ससुर टेम्पू में बैठ कऽ हाँ हानि के कहक मतलब हमर ससुर बिदागरी करवाले हमरा लऽ के चल गेलै हमर माय के हाँ कियाकि चमचिकनी जे हो तोहर माय लटछिलकी जे हो अपने सज सजर के तो तैयार रहे हो छमक बाई बनल ऐश्वर्या राय बनल तब हैं? तो कहैत रहै छी कि मतार हमरा तऽ छट छट किया करै है एकरा हमरा ससुर से चक्कर छलै तें दुआरे शायद हो सके ताहि दुआरे ने ओही भगलो कन्नी पता एकरो बाप हमर थुरै छलै तो सोचे की छै अखन देर नहीं भेलो अखन के अखन तू अपन सासुर जो आ तू अपन ससुर के तू अपन माय के जाके समझा बुझा गन जय तरह के बात नहीं करे इज्जत प्रतिष्ठा के बारे में त एको रत्ती सोचबो नहीं करे अरे सोचतै त भगबे करतै बुढ़ारी में आय कनिको नहि सोचलकै कि हमर समझ आयल है बिदागरी करबा हमर बेटी के ओकरा साथे हम केना भागै छियै आय हमर बाबू के नाक कान कटबा करे देलकै हमर माय रे साफे लाज लिहाज धो के कतौ टांगा ताखा पर टांग देने है के बुढ़िया कहीं के नहीं त जो फुलचनमा के टेम्पू लगल उहे टेम्पू पे बैठ के आ चलि जइहे जो जो हाँ। चलै छी हम इहे बहुत कहै नीक भेलो बढ़िया भेलै कि तू हमरा कहि देले अब जा के अपन सासुर आ नहीं अपन चमचिकनी मतार के आ नहीं बुढ़बा के थुरली त फेर कहत ई बुढ़बा बुढ़ौरा बिदागरी करबै आयल छल हमरा आ बिदागरी कऽ के लगल हमर मतार के फूल गुलाब का लाखों में हजारों में एक ही चेहरा जनाब का फूल गुलाब का लाखों में हजारों में एक ही चेहरा जनाब का। एगो बात कहू? लेकिन जे बात है, अहाँ पूरा ब्यूटीफुल लगै छी। सच में? हाँ। एगो बात कहू? आ कहू ना। जहिया से हमर घर वाला जे हमरा छोड़ के चलि गेलै बीकानेर, तहिया से बिल्कुल अकेला अकेला रहै छै। अकेला किया छी? हाँ? अरे अच्छा हम लगै छी ना। छल हमरा। तब जाके अहाँ से हमरा धीरे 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 लव भऽ गेलै, माने कि ओकरा कहै छै प्यार। एते बात केना सीख गेलियै अहाँ? ओ हमर बेटी बतियाइत रहै छै ने ने पाहुन से, तऽ हम सीख गेलियै। हमरो बेटा कहियो कालके खटिया पर सुतल रहै छलै हमरा ना, तऽ एनाहिते बतियाइ छलै, ताहि दुआरे हमहूँ सीख गेलियै आ केना कहलक केना कि- प्यार करै छै छोरा छोरी। ई वाला कपड़ा देखू ने, केहन लगै छै हमरा? आहा, एहि नाइटी में तऽ पूरा वेराइटी लागि रहल छी अहाँ। अपन बेटी वाला पहिर लेले जेनाहिते जे सुनलियै जे हमर समझ आबै छथिन आ बेटी के विदागरी कराबेला, पहिर उहिर के हम तैयारी हो गेलियै। आइ अरे पूरा से हाँ हाँ, किया नहीं हमर नाइटी पेर लेले, हमर संग साथे तू रहे छी हैं? आय नाइटी पेर के वैरायटी कर लेते त हमर सासुर में आबि गेल, बस बचलो हमर स्या, हमर स्या तू तू राख ले, बुढ़वा को किया रहबे? कनिया, ई केहन बात अहाँ बाजै छी? हमरा नहीं कहत। नहि लागत। चप्पल से मुंह रंग देबो हिनका हम, चप्पल से मुंह। हमरा? हाँ, चप्पल से। हमरा? हाँ, हिनका। बुझा। आब तोहर बाबू छथिन, आब तोहर ससुर ने चल निकल तू माने बाहर। कि हमसे बियाह चल कर। निकल तू, निकल तू पहले बाहर। आ घर से बाहर निकल, मगर ठोंठी पकड़ के हम मुड़ी रगड़ देबो जाके। अरे मैं कुत्ता। मुसमाइत हो जेबै हम, फेर मुसमाइत हो जेबै। तोरा तो मार देबो हम, मार जा देबो। जा जा जा। हमरा रुआ फेर भऽ जेबै, फेर। ररुआ भऽ जेतै, हम मुसलमान भऽ जाब। कथी है यह तोहर चाल से देख के बाबू हमर तोरा छोड़ के बीकानेर भाग गेलो। अब बुढ़वा बुढ़ोरा यह चाल पर तोहर बुढ़िया मर गेलो। तोरा देख रहो तू बुढ़िया के टेंशन दऽ के मार देना अभी छुछुनर वाला चाल, कुत्ता वाला चाल। देखियौ, एगो बात अहाँके कहू? हाँ? नैन सा नैन मिलल, बगिया में फूल खिलल, दुनू के जोड़ी देख देख पड़ोसी जरल। हाँ? तोरा से डरतै ना आय? अहाँ एक नंबर डरतै ना कि जाके अपन नहीं छी अहाँ हमर पुतोह। आ होबो नहि अपन करबै। पुतोह नहि, पड़ोसी छी। होबो नहि करबै। अनथिथा वाला गप हमरा कनिको नहि सोहाय हा। बुझी। कनिको नहि एहन हम ससुर अनथिथा वाला करै छियै? हाँ? हमरा की की दिक्कत होइया नहि होइया, एको बेर अहाँ पूछै छी? अरे बाप रे बाप, छाती के बाती हमर ई पुतहुआ तोड़ि दे। अखन तऽ खाली छाती के बाते टूटलै, टांगरी पकड़ के समझी के झाँटि देबन। कह दे छन ई ने बुसुन के बेटा नहीं है त हमरा कुछ नहीं कहत। हाय! अरे पुतोह बेटा जाके होइ छै। हाय! सेटअप कायदे में रहिएगा तो फायदे में रहिएगा। हाँ? लबर लबर कहै मुंह छथिन। मुंह चलाइएगा तो मुंह के सी देंगे। हमरा सीधा धागा लग कायदे में रहै ना, हम उड़हर गेलिए ग, हम के तो नाक कान कटलिए ग। हम थी था वाला गप हमरा नहीं करथिन, कहले ना कपार फोड़ देबै। हाय, तो हमू तो नाक कान नहीं कटाए हैं। हाँ, तो हम दुनू के तो शादी फूलों सा चेहरा तेरा, कलियों से मुस्कानी है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के कुदरत भी हैरानी है। हाय हाय, रंग तेरा क्या पोता बुढ़वा बुढ़वा। जा ये, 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 बाबू हाउ ले गई, जा जा। गे बेटी, गे जो गे बेटी। बाबू हाउ। गे बेटी गे। देखा। अच्छा, अरे बाप रे बाप, ऊपरे मरे है आब। ई गलत कह रहल छी अहाँ। चाहे के टांगरी पकड़ के ई झाड़ि गलत कह रहल छी अहाँके, नीक नहीं है धोछिया पुतहु। हमरा नीक नहीं होते, हमरा नीक नहीं। बुढ़वा बुढ़ौरा रुक, तोरा त बाद में देखबो। गे निर्लज्जी मत है तू, निकल। ए, समझी। ओकरा कुछ नहीं कह सकै छै यहाँ। चुपचाप निकल रास्ता नाप। देख। और आइ से बुझबै कि हमरा खातिर हमर मकार मर गेल, तोरा नाम से नकेस कटवा लेबै हम। हे। केहन बात बोलै छी? कहिया ने बजियो गई धा हे। तोहर यहाँ सब करनी, सब बाबू छोड़ के चल गेल बीकानेर रहै हौ, यहाँ सब करनी देख के ना आय। आ तैयो तू अपन चाल सुधार ले। ना। आय ई बुढ़वा गेलै, हमरा विदा कर करबा आ से हमरा छोड़ के तोरा लगा फरार। खबरदार खबरदार, एको लबज हमरा समझी के कोनो कह दे बात छियै मुरी पकड़ के मचड़ दे बुढ़वा के हम। बेटी गे, समझी नहीं। हमरा माफ कर दे, जे गलती कलियो से हमरा नहीं करे के ओ। चाही, बहुत बड़का गलती अगर कर। तू चाहे छै कि तोरा हम माफ कर दे, चुपचाप एतऽ से निकल जो, अपन घर चल जो और माफी नहीं। मांगी के हां नहीं, बाबू से माफी मांगा, बाबू के वापस घर बोला। नहीं। ठीक है बेटी। निकल जो। समझिनी समझिनी। मोन त करे है जे करो, हम कपार फोड़ दू बुढ़वा के, फाड़ फाड़ दी कपार, फाड़ दिया। फाड़ दिया। फाड़ दी कपार। फाड़ दिया, मर जाब हम। गांव घर के लोग के इज्जत के चिंता भेलै हैं? समझिनी। कनको भेलै कि प्रधान सब की कहतन, मुखिया सब की कहतै, गांव में हिनका तो लोग चला आन देतै। नहि छल। बेटा पुतोह के कहते कि बाप बुढ़ाई में बियाह के उड़ारि गेलै, ताहि सबके कनिको चिंता नहि छल। बड़ा रे जतना से समधिनी के हम ले लौं, समधिनी के हम यहाँ विलोक करते करते तो मर जात ऊपरे में मर जा। आ सेहो पुतौ धोचिया देलकै भगाय। गे निमझानी पुतौ, गे नीक नहि हेतौ गे, जे नहि ते हमरा समधिनी के भगा देलक तऽ नहि ते नीक नहि हेतौ। हमर वाला ढुलढुलबा फोकाल गै छौ गे, आय हमर धुआ सुहाय नहि छौ। आय अहाँ सब की देखै छियै? अहाँ सब हमर छिच्चा बिच्चा देख के अहाँ सबके तऽ हँसी लागैत हैत। सब बुढ़बा की की लीला करि रहल छै, आ केना नहि करियै? आय यौ यौ, शरीर भऽ जाइ छै बूढ़ लेकिन मन नहि होइ छै बूढ़। अखन मन है कन हमरा दू चारि गो आओर बियाह करितहुँ, लेकिन हमर पुतहुआ देखलियै केहन काज केलकै, लेकिन सही बात केलकै, सही बात केलकै। अरे कोनो चीज उमरे पर नीक लागै छै, आ उमर एक्सपायर भऽ जायत आ तब जे कहबै ठहरसगाइ करू, आँय से हैत? से किन्नो नहि हैत। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे कायदेमे रहब तभिए फायदामे रहब।